पेंशन मतलब भेट रहल है 25,000 रुपया के। बुझलियै, लेकिन ई सब देखने छलखिन, हम नहि हाँ, देखने हाँ। छलियै। तऽ बुझलियै, देख लियौ, अगर अहाँके कुछ पूछबो के तऽ पूछि सकै छी। अच्छा, तऽ पुछबै अहाँ सबके, हम बाबू। छियै। हम तऽ देखने बाबू चलो ना। है सुन, एहि बेर जाइ छो, चल। एहि बेर जे कोनो हरकत कइलहो तऽ हम दुनू भाई बहिन छोड़ि देबौ। कितना आसानी से रिश्ता फाइनल केने, तोरा पता है ना? बहुत सुन, मुश्किल से सुन। रिश्ता फाइनल भेलै। लड़की देखऽ में सुंदर छै ना? एकदम सुंदर है, खेने पीने घर से है, गोर भुराक है। गोर छै? हाँ, सुगा सन के ठोर है। हाँ। की हे, मोन के सम्हार के रखियो, तू समझ गेलो? पहिले जे तोर जी लवलबे लगे छौ आ गांव वाला हरकत एते करलो तऽ हम सब छोड़ देबा आ घरो नहि टपऽ देबा। हाँ। नहीं नहीं, गोर यदि हेतै ना आ देखऽ में मोट चोट हेतै आ चेहरा गोल मोल देखऽ में हमरा दिल में जे जैत जेतै ना तऽ एकदम से हम फाइनल। तोरा तऽ फाटल पुरान मिल जेतौ, उहे बहुत। अखन हमर भाई रहे बियाह करे वाला, लेकिन तोरे छुछुनर वाला घरे घरे ढुके वाला आदत छौ ना, ताहि ओहि दुआरे हम चक्कर में रिश्ता हम सब फाइनल केलियै। ई काज करबो कर रहल। करै छै बेटा सबके तऽ फाटले पुरान करेबै। नहीं हो, कुमार के गेला ने। कुमार छै ना? हाँ। सरिया जल्दी सरिया, कुकुर आबै वाला छै। कतऽ भागि गेल छली तू से कह। भागि नहि गेलै, दोकान गेल छलै सामान लाबऽ। उम्हर व्यवस्था भऽ गेलै? वएह व्यवस्था। व्यवस्था नास्ता भऽ गेलै, आबि गेल। आउ। आउ, आउ, बैसै जा, जाउ, आउ। आउ, बैसू। कहियौ। प्रणाम, प्रणाम। कोनो तरहके दिक्कत नहि रास्ता पेरा? नहि नहि, कोनो दिक्कत नहि भेलै। सवारी उवारी के? नहि नहि नहि, कनि गली कुची है, कनि ओहिमे आबे में कनि। अच्छा, आइ खेब जे रोड पानी ऊपर लऽ के आबै छी। अहाँ लऽ के आउ पानी। लड़का के छियै अहाँ? नहि नहि, लड़का ई भेल। लड़का से नाम गाम पूछबै ने। अहाँ बौआ के भेलियै? हम तऽ नहि देखने छी। देखियौ। देखियौ, हम भेलियै बेटा भेलियै। हँ। आ ई भेलै बेटी। अच्छा। बुझलियै? ई भेलै लड़का, ई हमर बाबूजी भेलै ओ। जकरा से रिश्ता फाइनल भेल रहै। ओ। तऽ बाबूजीके बड़ी इच्छा रहै कि हम लड़कीके देखी अपना सामने से, अपना आँखि से। तऽ कहलियै ठीक है, चल। हमसब तऽ सब कुछ कहिए के गेल रही आब यहाँ से। देखियौ, बियाह केना एहि दुआरे जरूरी छै कि जे हम तऽ अपना सासुर में रहै कहि छियै। रही ने, नौकरी में छियै, 4 साल के बाद रिटायर करबै, कहि रही ना। की भेलै बाबू, हुनका? सब कुछ बात फाइनल भऽ गेल है। नहि, बाबू के मन छै कि जे अहाँ सबके शायद ई नहि पता छै कि बाबू नौकरी में तऽ छथिन। हमरा देखियौ, हमरा बाबू पता छै। रिटायर कऽ गेल है, पेंशन मतलब भेट रहल है 25,000 रुपया के। बुझलियै, लेकिन ई सब देखने छलखिन, हम नहि हाँ, देखने हाँ। छलियै। तऽ बुझलियै, देख लियौ, अगर अहाँके कुछ पूछबो के तऽ पूछि सकै छी। अच्छा, तऽ पुछबै अहाँ सबके, हम बाबू। छियै। हम तऽ देखने सुनने छलियै, हमरा तऽ पसन्द छलै। देखियौ, तू ही हे, पूछ। सुनू, अहीं के जे पूछबाक दिक्कत पूछ। किछो के नहि हैत। हमर भाई एखन बियाहे नहि करतै, कियाकि जब तक ओहो नौकरी नहि करतै तब तक शादी नहि करतै। हम ससुरारे मे रहै छी। बाबू के कनि एक रोटी खाय के दिक्कत होइ छै, तऽ अपन घर मे रहतै, एक रोटी पकैतै, दुनू प्राणी खैतै असगर। बस, भऽ गेलै, शांत रहू, पूछ। अपने के नाम की भेल? आँय? नाम की भेल? घंटोला लाल। अच्छा, आ बाबूजी के की नाम अछि? कटोरा लाल। कटोरा लाल। ओ तऽ अहाँ जे करै छियै से तऽ कोन काम करै छियै, कनि हमरा हम बता दिअ। हम म्युनिसिपैलिटी में जे बड़ा बाबू छियै। अच्छा। हाँ। बड़ा बाबू? हाँ, म्युनिसिपैलिटी में। रिटायर भऽ गेलखिन, काम नहि रिटायर करै। हाँ, पेंशन रिटायर मिलै। भऽ पेंशन मिलै छै? हाँ, नहि नहि, रिटायर भऽ गेलियै आ फेरसँ नहि 5 साल के लेल होइ छै। हाँ, से हाँ। नौकरी, नया नौकरी। हाँ, तऽ ओहिमे जे छै से फेरसँ 5 साल के लेल जे छै अच्छा, डेली अच्छा, वेजेज के हिसाब। अच्छा, आ घर कतऽ यऽ? आँय? घर कतऽ अछि? कुकुरपुर। कुकुरपुर? हाँ। आ थाना कतऽ छै? आँय? थाना कतऽ अछि? कुटियागंज। आ जिला? जिला? हाँ। भौकारपुर। भोकारपुर। हाँ। अच्छा, सब चीज तऽ ई ठीक सब तऽ छै। गाँवके हमर जानकारी छै। पेंशन वाला पैसा भेटै छौ? हँ, दिक्कत नहि होतै। लड़की तऽ बुझियौ एकदम सुख रहत। देखियौ, उमर लड़का के नहि देखियौ, ई देखियौ कि हमर बेटी जे घर में जा रहल है, सुखी संपन्न से रहत कि नहि, कि कोई चीज के दिक्कत सबसे नहि, बड़ी दुःख बात नहि है हुए। गरीब के कल्याणो कऽ देबै। हाँ, तऽ बस, हमहूँ तऽ बस। बुझले छी, गरीब दुखिया हम छी। हमहूँ उहे चलते ना फाइनल देखऽ करै में छी। चिकन छै। आ नहि कुछ लेन देन लऽ रहल छी, आदर्श विवाह कऽ रहल छी। बाराती लऽ के हम सब आयब आ लड़की के लऽ के जायब। जे सुनू हमरा ना। सबके हेतै से बौआ। हाँ। एम्हर आ। बुझे लेलियै, पूछे लड़की लेलियै। देखऽ मे तऽ लड़की चिकन के छै लऽ के ने। कनि बोला। अच्छा, हम लड़की के नहि मम्मी, अच्छा, जाउ। मौसी के लऽ के आ। जेहने माय है ने, तेहने बेटी है। तब हाँ हाँ। बुझू कि रिश्ता हमरा मंजूर है, हमरा एहिमे कोई दिक्कत नहीं है। आब कन बाबूजी के लड़की देखा दै छी। हाँ, तऽ लड़की के लाबै लए देखिए गेल। जा, सामने बुझलियै? आदमी सब पूछबाक है, पूछ। बाबू के पसंद भेलै, बुझो रिश्ता फाइनल। डेटे हम डेटो दऽ देब, आइए डेट सुना देब। ठीक। पंडित से बात कऽ के आयल छियै। आउ, बैसू। देखियौ, इएह लड़की छथिन। पूछी ना दाइ, पूछबी कुछो? कुछ पूछबाक है, पूछ लिअ। नौ नौ गाँव। की नाम भेलै अपने के? लालू कुमार। बाबूजी के? गोपुराम। दादाजी के? सोखुराम। अच्छा, ग्राम? ग्राम बछारपुर। पोस्ट? नानपुर। थाना? कोइली। जिला? मधुबनी। अच्छा, कते पढ़ल लिखल छियै? हाँ, मैट्रिक पास। मैट्रिक पास छियै। कौन सा डिवीजन है? सेकेंड डिवीजन। इंटर में एडमिशन करें छियै कि नहि? की पसंद छै? अखन नहीं पसंद करै। छौ? हाँ। पूछो आँय? नहि करेलखिन आ हमरा सबके अथी नहि ने छै एहिठिन। आ कोई बात नहीं, कोई बात नहीं, बहुत पढ़ल लिखल छथिन, बुझलियै? जितने छथिन ओतने। हमर बाबूजी घूस शांत दऽ कऽ रह कोनो ने, इन्नी नौकरी जब करा बात देतै। करै छै हाँ, ठीक ठीक। की भेलै हिनका? नहि कुछो। हाँ। नहि। तो और सब मतलब खाना पीना में कथी सब बनाबै छै? कंप्यूटर वगैरह सब चलबै आबै है? कंप्यूटर नहीं चलै छै, टाइपिंग जानै छी। टाइपिंग जानै छियै? शुरुआत है, हाँ, हिंदी में टाइपिंग कि अंग्रेजी में? अंग्रेजी हिंदी दुनू। एते दुनू में पूछऽके जानै कोन छियै। जरूरी छै? पूछो दो ने, छोरा के मन के संतुष्टि है। अरे हम पूछबै ना। पूछो पूछो तू, सुन ना। की तऽ बुझियौ एकदम हमरा पसंद है। आ बाबूजी से पूछ लै छियै की? हाँ तऽ पूछि पूछि लियौ। लियौ। बाबू, हँ। लड़की पसंद है? अरे तोरा सबके जब पसंद छौ तऽ हमरा कतौ पसंद नहि हेतै? आँय, हमरो पसंद छै। तऽ रिश्ता फाइनल कऽ लियै? सुन ना। की? कहलियौ जे एक रत्ती कातमे हम जे छै ने, चूँकि हमरा तऽ ओते उमर भऽ गेलै बियाह करै, किछु हम पूछबै। अच्छा, लड़की से कुछ गप करे? हाँ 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 हाँ, बाद में कोनो तरह के दिक्कत नहीं। गप करी हाँ, लेकिन फेर कुछो छेड़खानी उड़खानी नहीं करी, हम कहि दै छियै। ठीक है, शांत रहू। पूछै छी, कहली की? कि हमर बाबू के मन है कि लड़की से कुछ साइड में जाके गप करते, बातचीत करते। अरे तऽ एहिठिन पूछि लियौ ने। नहि, सब जे आदमी पूछबाक है, छेबे पूछू ने। करी। दिल के बात कुछ कहे ला चाहे, दिल में कुछ अरमान छुपा के रखने है, से हिनका कहते। अच्छा। चलू, हो कोनो सकै बात छै नहि। कोनो एहन कोनो चीज बात हेतै छै। तऽ हमरा हाँ। ठीके छै, नहि कोइ दिक्कत नहि। अपना सब तऽ एते रहबै ने, बगल में चलि जेतै साइड में अपन अच्छा, गप नहि सप कोनो कऽ लेतै। बात। कोनो बात नहि, हमर हियाँ बैठल छी, हियाँ छी ने। जा बाबू जा। कोनो चीज चोराए कऽ गिफ्ट तिफ्ट आनने हेथिन जे देबै हेथिन, लाज लगैत हेतन। जा। बौआ, ई लाठी राखने रह। हाँ, जा ना। नहि, ओ लइए जाउ ने। बैसू बैसू बैसू, आउ बैसू। बैसे जे जाउ। बैसे जाउ। सब। मेन बात है कि लड़का लड़की पसंद भऽ गेल ने, तब गार्जियनो सब एकदम नीक रह। हाँ। की नाम भेल? लाली कुमारी। हमरा बियाह नहीं होतै, हमरा बियाह नहीं। हमरा ई कपड़ा उतारे ला कहिया, ढोरी उतार के देखावे ला कहिया, ढोरी देखेलिए तऽ हमरा उड़ी खिंचेबै। हमर बेमा है नहीं होबाक चाही। एगो बुजुर्ग आदमी इएह दुआरे। कथी है है यहाँ करै छी? एक तऽ गरीब जन के यहाँ पर एहसान केलक। अमीर के कथी है? अमीर है तऽ तोहर बियाह कहियो नहि हेतौ। जाउ। जौने छलियै तऽ कुछ ने कुछ करबो। कहावत में नहीं है कि जैसे मुंह में दांत नहीं, पेट में आंत नहीं, आ से चलो हमें पार्टी भैया के करे। मार खोजे खोजे भैया तारी भागा न तऽ हम हाय, हम अपना बहिन के अपने सजायब आ लड़का खोज के आनब तब एकर बियाह करब। तू सब नहीं जइहा।